नमस्कार, हम पत्रकार राकेश चौधरी। अपने सबके आइ खास करके वर्चुअल कॉन्फ्रेंस केना कयल जाय या ग्रुप मीटिंग केना कयल जाय विजुअल में से एकटा देखा रहल छी। बहुत साथी सबके समस्या बुझल ये, ताहि लेल ई अपने सबके जानकारी करा रहल छी। सबसे पहिने तऽ अहाँ होस्ट नहि भऽ के अहाँ अखन ई हम जे बता रहल छी से एकटा सहभागी केना होबै, ताहि हिसाब से कोई होस्ट कोई जे है से जूम मीटिंग जे है से कॉल कलकै तऽ अहाँके एकटा मैसेज पठतै, जे मैसेज में जूम मीटिंग के एकटा जे है से लिंक भी पठा सकै छै। बहुत जगह लिंक नहि पठाबै छै, ई बुझै छै कि जूम इंस्टॉल होतै, जूम होबे करतै, ताहि लेल मीटिंग I D पठाबै छै। और कते जगह पासवर्ड सेहो लागल रहै छै। पासवर्ड के बारे में अखन नहि कहब, अखन ओपन जे है मीटिंग I D में केना जेबै और केना करबै ओहि पर कहि रहल छी। तऽ ई लिंक जे हेतै तऽ ई आसान होइ छै, खास करके लिंक जतऽ रहै छै तऽ ई आसानी से जे है लिंक में जा सकै छी। ई लिंक अहाँ खोलबै ताहिके बाद अहाँ में अगर इंस्टॉल नहि है जूम तऽ ओहि प्रोसेस में जेतै। जेना एहिठाम आबि रहल है, एहि जूम के अलाउ कऽ देलियै, ये आ रहल है डाउनलोड एंड रन। अहाँ जे है से डाउनलोड करे पड़लै एहिठाम से। और ई टाइम अहाँके नेट एक्सेस केहन है, नेट के स्पीड केहन है, ओहि पर भर पड़तै। आब एहिठाम देखबै जे सेव कतऽ करऽके है से एकटा फोल्डर एहि स्क्रीन पर देखबै तऽ आबि रहल है सेव एज। अहाँ कतऽ सेव करऽ चाहै छी जूम के एप्लीकेशन। एक क्षण के लागि एकरा डेस्कटॉप पर मात्रे, बाद में एकरा जे है डी ड्राइव ई ड्राइव में जहाँ राखऽ के है अहाँ राखि सकै छी, लेकिन अखन हम तत्काल देखा रहल छी कि एकरा डेस्कटॉप पर एकरा जे है इंस्टॉल कऽ के राखी। ओहिके बाद अहाँके की होतै कि इंस्टॉल भऽ रहल है, अहाँके जूम इंस्टॉल भऽ के आबि गेलै। For the host to start this meeting. आब अहाँ ऑडियो एहिमे अहाँ अपन कंप्यूटर के कंप्यूटर से खास करके करबै तऽ ऑडियो चेक करे पड़तै। ऑडियो लगा के अहाँ एक्स्ट्रा जे है से खास करके हेडफोन जे यूज कऽ सकै छी या माइक यूज कऽ सकै छी, ओहिमे अहाँ यूज करबै। यूज कयलाके बाद जे है अहाँके चेक होतै। ओहिके बाद अहाँ सेटिंगमे अहाँ वॉल्यूम देख रहल छी, अहाँके वॉल्यूम सब सब सेटअप भऽ रहल है। ओहिके बाद ई सब सब सेटअप भऽ गेलाके बाद अहाँ वीडियोके क्वालिटी भी अहाँ एहिठाम से जे है से वीडियो ऑन होतै। और वीडियो ऑन भेलाके बाद अहाँके वीडियो सेहो जे है से अहाँ एहिठाम से वीडियो सेहो देखा सकै छी। ई खास करके हम कंप्यूटरके लेल एहिठाम कहि रहल छी, कंप्यूटरके केहन केहन प्रोसेसमे जेबै ओहि हिसाब से बात कऽ रहल छी। एहिमे खास करके एहन स्थितिमे देखतै एकरा वीडियो जनरल जे है ई सेटअप भऽ गेलै। सेटअप भेलाके बाद की होतै अहाँके एहिठाम से जूमके जे है से शुरू भऽ सकै छै। एहिठाम से जाके अहाँके अखन स्टार्ट नहि भेलै तऽ एहिठाम से ऑटोमेटिक अहाँके मीटिंगमे अहाँ जा सकै छियै। और ताहिके बाद I D मङ्गतै, अखन ओपनमे नहि है ओ I D, meeting I D मङ्गतै तऽ मीटिंग I D अहाँ जे है से एहिठाम से दऽ सकै छियै। और एहिमे देखबै तऽ एहिठाम एकरा एखन बंद करै छी, मीटिंगके लीव करै छी एहिठामसँ। एखन एकरा नहि करब। आब एहिठाम देखबै तऽ एहिठाम जूम आबि गेल है। अहाँ आब अहाँ ओ प्रोसेसमे जेबै तऽ अहाँ एहिठामसँ जे है जूमके एहिठामसँ खोलबै। जूम खोलाके बाद जे है से ई अहाँके सेम प्रोसेस रहतै। पर्सनल मीटिंग रूममे जे है से अहाँ ओहि हिसाबसँ भी कऽ सकै छी। लिंक जे है डायरेक्ट अहाँके एक्सेस दऽ देतै। जतऽ लिंक नहि है तऽ की करबै, बिना लिंकके रहतै तऽ अहाँके I D जे है मीटिंग I D, ओहि हिसाबसँ I D अहाँ यूज करबै। बहुत जगह पासवर्ड लागल रहतै तऽ पासवर्ड भी यूज करबै। ओहि हिसाबसँ अहाँ पार्टिसिपेंट एहिमे भऽ सकै छी। जेना जे होस्ट होतै ओ होस्ट जे है एहिठामसँ क्लिक करतै आओर ओ क्लिक कयलाके बाद जे है एहिमे अहाँ आबि सकै छी आओर अहाँ जे है से बातचीत कऽ सकै छी। से अपने सबके जानकारी एकटा छोट छिन जानकारी अपने सबके देबऽ चाहलियै। अभीके लेल एतबे बात राखब आओर फेर बादमे कोनो समस्या बुझौतै फेर अहाँ सबके साथमे हम रहब आओर जूमके आओर ज़्यादा से ज़्यादा जूमके बारेमे हम अपने सबके जानकारी करायब। ई मोबाइलमे आओर आसान है, मोबाइल यूज करबै। हम ई लैपटॉपमे मात्र देखा रहल छी, मोबाइलमे जेबै तऽ आओर आसानीसँ अहाँ सब जूमके इंस्टॉल कऽ के लिंक से जे डायरेक्ट अहाँके एक्सेस रहतै, अहाँ मीटिंगमे भाग लऽ सकै छी। धन्यवाद, नमस्कार।